सठ सुधरे सत्संगत पाई, पारस परस कुधात सुहाई। जय हो, जय हो, जय हो। गे बेटी, ध्यान से सुन ले, ई धर्म के कचहरी छिए। जे कियो देते ध्यान, जय हो, जय। वो करे में ये ते ज्ञान। ज्ञान। आ जे नहीं देते ध्यान, ओकरा कते से जेते? ओकरा कते से एते ज्ञान? गे अबला, ध्यान से सुन ले, धर्म कचहरी छिए। हे गे, केहनो 60 से 60 या केहनो निश्चर से निश्चर ये, अगर 2 रोज आ 4 रोज आ 10 रोज सत्संग में बैसै छै, सब सुधर जाइए, ओकर सुधार भ जाइ छै। आ ओकरा सत्संग के छाप पड़ जाइए, छाप पड़ जाइ छै। हाँ। अबला, आ तू सत्संग के जानबो नहीं करे छी, केकरा कहै छै सत्संग। तऽ जै लए के तू नहीं जानै छी ने, तै तोरा साउस के गैर लागै छौ। सबके गैर लागै छौ तोरा। ननन के बोढ़नी मार, गोतनी के उल्हान, स्वामी के जरल बोली। गे अबला, ध्यान से सुन ले, धरती कते बड़ा छै? बहुते बड़का है। एहि धरती पर पापो होइ छै और पुण्यो होइ छै। आ जतेक देवी देवता, मंदिर, मस्जिद, देवघर स्थान ये सब धरती पर छै। सब तीर्थ में। आ सब तीर्थ घर में छै। जय हो, जय हो, जय हो। हे गे, गंगा, मथुरा, काशी, प्रयाग, अयोध्या, जे कियो करे ले जाइए, लेकिन सब तीर्थ अपना घर में छै। सब हे गया झूठे बना। छियै। तोरा तऽ साउस के गैर लागि गेल। जय हो, जय हो। सुन ले, तोरे सन के धिया रहे एकटा। आहो। गरीबे घर के बेटी रहे। आहो। उ जब नैहर से धिया सासुर अयलै ने, तऽ सास कहलकै, पुतहुआ जानी के बेटी, बेटी, हम सब जाइ छी बाबा भोला के पूजा करे ले। जय हो, जय हो, जय हो। कहलकै, माइये, हमरो लेने चलू। आहो। कहलकै, ठीके छै, चल। चला जल्दी, लेट भए रहल है। सास, ननन, पुतोह मिल के चलि देलकै। आहो। तऽ सास की लेलकै? बाबा भोला के की चढ़ै छै? भांगे धुथुर ने। पान, फूल, धूप, दीप। आ पुतोहुआ जानी जे रहे, ओ की सब लेलकै? सिटी के कने कम कर। आहो। पुतोहुआ जानी की सब लेलकै बाबा भोला ले? की यौ? दूध, दही, माखन, मिश्री, सेब, संतरा, केला, अनार, काजू, किशमिश, दाना, बेदाना। सब कुछो लए लेलकै। किए? आइ मन से बाबा भोला के चढ़ेबै। हाँ, भरि मन आशीर्वाद लेबै। आ भरि मन आशीर्वाद झाड़ि झाड़ि के बाबा भोला से लेबै। जय हो, जय हो। अबला, ध्यान से सुन ले, तोरे सन के धिया रहे गरीबे घर के। कहावत में ये, बेटी दियो अमीर में के, लेकिन बेटी लाबू गरीब के। जय हो, जय हो, जय। गे अबला, ध्यान से सुन ले, गरीबे घर के बेटी रहे। ओकरा में कतेक ज्ञान रहे। सास, ननन, पुतोह मिल के जब चलले बाबा भोला के पूजा करे ले, तऽ सास, ननन पूजा कए के निकलि गेलै आ पुतोहुआ जानी मंदिर में प्रवेश केलकै पूजा करे ले। हाँ, जय हो, जय हो, जय हो। दुल्हिन की केलकै, दूध दही मक्खन मिश्री सेब संतरा केला अनार काजू किशमिश दाना बेदाना चढ़ा के आ दसो नजर के खड़ा भेल छै बाबा भोला। समाधि में लागल ये। जी हाँ, आय हमर भक्ति के स्वीकार करियो, आबियो दर्शन दियो। हाँ, जय हो जय हो। दुल्हिन तो एना आँख बंद क्या के आ दसो न जोड़ के खड़ा छै। हाँ। आ ओने से बभना एले आ सबटा हंसोत पसोत के पोटरी बांधलकै 1 2 11 सब लाके भागि गेल। आ दुल्हिन एने जे छै से आँख बंद करने ये बड़ा समाधि में ये बाबा भोला दर्शन दे हे, प्रथमे एलिए ये दर्शन दे। बड़ी श्रद्धा लगा, बड़ी श्रद्धा से पूजा केलकै बाबा भोला के। जय हो जय हो जय। तो सास कहलकै बेटी के, देखी तो एक बेर भाभी के भेलो न पूजा करल, जय हो जय। बड लेट लगा देलकै। तो ननन एले भाभी कहलकै, भाभी भेल न पूजा करल, एते देर से पूजा करै छियै। तो भाभी कहलकै ननन के, यहाँ के सब दिना पूजा के लिए बाबा भोला के तो चट द के दर्शन दे दिल, आ हम तो प्रथमे एलिए तो हमरा कने लेट से दर्शन देते। हाँ। कहलकै धू भैया खो की तू कहियो बाबा भोला के पूजा नहीं कैली है। जय हो जय हो। कहलकै हम कहियो न पूजा केलिए है, प्रथमे एलिए पूजा करे तो हमरा लेट से दर्शन देते बाबा भोला। आ जब एने नीचा माथा देखे छे तो हाय रे बाप, एने सब लाके चलि गेल। कहलकै मर देखियो दूध दही मक्खन मिश्री सेब संतरा केला अनार काजू किशमिश मनक्का चढ़ेलिए, बाबा भोला आबि के खा गेले, हमरा दर्शनो नहीं देलकै। कहलकै धू भैया खो की बाबा भोला नहीं खेलको, बाभना एले पंडित वएह उठा के लए गेलै। एकरा तऽ तरबा नहर मगज चिड़ गेल। एले ये सासू के कहै छै माँ जय हो जय हो जय हो माय, बड़ा अनर्थ भए गेलै। कहलकै की? कहलकै आइ हमरा मन होइ छै एकटा महादेवी गाबै के। जय हो जय हो जय हो। तो एहन के हेतै जे देवी देवता के नाम लै लए नहीं कहतै। कहलकै गाबह ने बाबा भोला के मंदिर छियै, सत्संग कोन, भजन कोन, भगवत कोन, भागवत कोन, अष्टजाम कोन, महादेवी कोन, सब चीज होइ छै बाबा भोला के मंदिर में, कर गाब। कहलकै सुन लियो my, ध्यान से सुनू। एते देर जे हम लड़ केलिए आ एते खिन से हम दसो नौ जोड़ के खड़ा भेल रहिए, टांग दुखा गेल खड़ा भेल रहिए, बाबा भोला दर्शन नहीं देलकै। जय हो जय हो। आ ये एते देर नहीं, बेसी नहीं 10 से 15 मिनट 20 मिनट जब यहाँ के सेवा क्या लेतिए, ससुर के सेवा क्या लेतिए, स्वामी के सेवा क्या लेतिए, तो झड़ झड़ के आशीर्वाद देतिए न हमरा। कहलकै देतिए न तब। कहलकै सुन लिअ हम एकटा महादेवी गाबै छी। कहलकै गाबह। कहलकै सुनियो माँ, जय हो जय हो जय हो। सुनियो ऐसे घर ही में तीर्थार मई मंदिरा बाकी कर जेबे। ऐसा घर ही में तीर्थार में मंदिरा बाकी कर जेबे। घर ही में तीर्थार मई मंदिरा बाकी कर जेबे। घर ही में तीर्थार में मंदिरा बाकी कर जेबे। सास मोरा पार्वती ससुर महादेव जी, सास मोरा पार्वती आप है श्रद्धालु भगवान के दरबार श्री हरि ठाकुर जी के दरबार में लालू पासवान, लालू पासवान मुखिया कैंडिडेट है, उनके ओर से शानदार आशीर्वाद स्वरूप है 101 रुपए से दान मिले श्रद्धालु की जय हो, इनकर समस्त परिवार की जय हो। हे भगवान, जय और हो। इन महानदानी के मन की मंगल कामना को पूर्ण करियो। जय माँ, जय भगवान। जय। बोलिए सच्चे दरबार की। बाबूजी जय हो, जय हो। आ इतने कल के हे ये माँ, और सुन लियो, आब हम कहियो घूर के नहीं आब, अहें के सेवा करब आ घरे में रहब। आ स्वामी के ईश्वर मंगेबे तो स्वामी से नाना प्रकार के सुख भोग हम पेबे। त माँ हे हे, आ इतने न और कियो सुन लियो, जय हो, जय हो। इतने जे कलके ता में की कलके ते एगो पकिट मार ढुकले आ सबके जेबी काटि लेलकै। सबके चेन तेन खोल लेलकै। केना? केना? जेना देखियो केकरो विवाहे छियै, शादिये छियै, दिने दुरागमन छियै, भगैते भागवत जामे छियै, जय हो, जय हो। तऽ सोचैया जाइ छियै बाबा भोला के पूजो कए लेबै, ओने से किछु मिछ सामानो खरीदने अयबै। हाँ। हाँ। आ एने तऽ गेलै आ बाबा भोला ले पान प्रसाद चढ़ौआ कए देलकै, आ दसो नौ जोड़ केना के खड़ा भेल छै, बाबा भोला कोनो भाजा हमर काम सफल कए दिह। हाँ, जय आ हो। तामे एकटा पकिट मार ढुकले, आब सबके जेबी काटि लेलकै। सब एना के पीछा माथा घुसकै छै, एना के जेब के हुसते छै, सबके लए के भागि गेलै, सबके जेबी काटि के चल गेल। जय हो, जय हो, जय हो। आब तो इहो चिंता लागि गेलै दुल्हिन के, कहलकै माय सुनि लियौ, जय हो, जय हो, जय हो। ऐसा घर ही में तीर्थारा में मंदिरा बाकी कर दे। ऐसा घर ही में तीर्थार में मंदिरा बाकी कर अइबे। घर ही में, घर ही में तीर्थारा में मंदिरा बाकी कर दे। घर ही में, घर ही में तीर्थार में मंदिरा घूर कर अइबे। काशी के पंडित बड़ा गुंडबाज छै, काशी के पंडित बड़ा गुंडाबाज छै, काशी के पंडित सब बड़ा गुंडबाज छै, काशी के पंडित सब बड़ा गुंडाबाज छै। ओकरा संग पॉकेट मार की कर जाब, ऐसा घर ही में तीर्थार नाम मंदिरा बाकी कर जा। ऐसा घर ही में तीर्थार में मंदिरा बाकी कर जा। इस घर ही में तीर्थार नाम मंदिरा बाकी कर जा। ऐसा घर ही में तीर्थार में मंदिरा घूर कर जा। सास मोरा पार्वती ससुर महादेव जी, सास मोरा पार्वती ससुर महादेव जी, सास मोरा पार्वती ससुर महादेव जी, सास मोरा पार्वती ससुर महादेव जी। स्वामी के चरणा दबई बई मंदिरा बाकी कर जेबै। स्वामी के चरणा दबे मंदिरा घूर कर अइबे। स्वामी के ईश्वर मानेबै मंदिरा बाकी कर जेबै। स्वामी के ईश्वर मानेबै मंदिरा घूर कर अइबे। कल के अबला ध्यान से सुन ले, ध्यान से सुनी तोरे सन के रहे धिया, तोरे सन के धिया रहे या सास के दिल के धिया ज्ञान, जय हो, जय हो, जय हो। त सासो करे घर में सास, हाँ। सासो जाके अपना सास के सेवा में लग गेलै, कथी ले बाबा भोला के पूजा में जेते, कहियो न जाइ छै आ गे भागल। जय हो, जय हो। आ तू केहन अभागल छी कि तोरा सास के गैर लग गेलो। जय हो, जय हो। अबला सास की छियै दुनिया में, जय हो। माता पिता दुनिया में की छियै, गुरु ज्ञान दाता की छियै। एहि मानव के पहले पहिला गुरु छियै माता पिता, दोसर गुरु छियै ज्ञानदाता। गे अबला हाँ। हे गई केना कमाई के गार तोरा आलाग गेलो गया बला। हे गैया बला, ए गैये घैला से 7 गो घैला भर जाइ छै गे। जय हो। आ 7 गो घैला से एगो घैला ने भर छै गैया वाला। हे गैया वाला, ये एगो my बाप 7 गो बेटा के आलन पालन पोषण करै छै। जय हो, जय हो, जय हो। आ 7 गो बेटा जब जवान भए जाइ छै, आब जवान भए जाइ छै, शादी विवाह जब भए जाइ छै घर में जब जय भगवती सरस्वती लक्ष्मी जब आबै छै तो माता पिता बुला भए जाइ छै। जय हो, जय हो, जय हो। सब हे गया बला, हे गई जखनी बेटा जवान है छै गे, आ बेटा के जब शादी शुदा भए जाइ छै, आ घर में जब महारानी सब आबै छै, सबके भुला जाइए, सबके भुला जाइ छै। जय हो, जय हो, जय हो। हे गई my बाप के बेस बुढ़ा जाइ छै गे, केस तिलक जाइ छै, मुख बतीसो दांत झेड़ जाइ छै, थर थर शरीर कांपऽ लागै छै, कप बितबात घेर लै छै, लाठी के सहारा लै छै। हे गया बला, ओहि समय में माता पिता के देखै छै? हे गया बला, ध्यान से सुन ले, धर्म कचहरी छी। हे गई एकटा my 7 गोरी लगाबै छै बाल बच्चा के लिए, से याबा लागै के नाका। अबला जय हो जय हो। वना त जेकरा पिता कहबे उ जरूर बेटा कहते। जेकरा माय कहबे उ जरूर बेटा कहते। जय हो जय हो। लेकिन गे अबला हाँ वो माता पिता कहाँ मिली है जे माता पिता जन्म दे के चलि गेल। कतौ नहीं मिले यो। हे गैया बला खोजी बन का केतनो खोजबे गंगा मिलतो जमुना मिलतो नदी सरोवर सरस्वती मिल जतो। जय हो जय हो। जे my बाप जन्म दे के संसार से विदा भ गेल आहा। वो माता पिता कहाँ मिली है। जय हो जय हो जय हो। अगला ध्यान से सुन ले। जय my कते ऋण लगावे छे बाल बच्चा ले। आहो। पहला ऋण लगावे छे my 9 महीना 13 दिन।